एक रत्ती नहि बुझै छै भाइके एतऽ रखने छै आ तब एतै 2 सालसँ पढ़ाबै लिखाबै रखने छै। खर्चा नहि होइ छै? आँय, रुपया नहि छै भीख मंगा के जे बेटाके ओतऽ रखतै आ पढ़ेतै? एहि मौके छै भाइके जाय दै लए तऽ से नहि, जखन तखन एहिमे पैसा लगतै, ओहिमे पैसा लगतै, कपड़ा लत्ता सब है। आब जेतै, कहै छै कोचिंग पढ़बै लए, ओहिमे से लगतै 1000के महीना। हमर बेटाके कमाइत कमाइत जे छै से ओकरा भरि ढिल्ला होइया। एहि मौके किछु बिगड़ै छै सब दिन जिंदगी भरि रखै। बुढ़बा के कमाई खुअबै छी हमरा भाई जे टीस मारै छी। तू जे टीस मारै छै, तू जे लबर लबर करि रहल छी, से के मौगी जे छै से भाई के एतऽ रखने रहै छै, बता तू। किया, हमरा माय बाप नहीं है तऽ भाई के नहीं रखू? रोड पर ओकरा फेंक दियै, भीख मांगे ला छोड़ दियै? हाँ? चकट्ठा सनक जे छै से बाप छौ, माय नहि छौ तऽ बाप तऽ छौ, तऽ उ नहि पढ़ेतै लिखेतै रहतै? आज ओते बड़ा संपत्ति छै तऽ कई 5 कट्ठा हमरा बेटा के लिख दै ला, तकर बाद सब दिन भाई के हमर पढ़ेबो बाप तऽ लिखेबो। जेना निपुत्तर छी, एकरा बेटा के लिख देतै? निपुत्तर छी, हमरा भाई छी। ई पहिले कह, संपत्ति नाम में तोहर एगो बाप हमरा भाई है तऽ रहै छै तऽ तोरा बुढ़िया मौगी टीस मार छौ। हमर से नहीं कमाई, हमर घर नहीं है? आहा, से कमाई छौ तऽ तोहर तोहर रिक्स रहतै कि तोरा भाई के रिक्स रहतै? भाई के आ रिक्स। भीख मंगा के रुपया नहि छै जे ओते बीघा छै 5 कट्ठा फेर लिख कह दै दियै? छै भीख मंगा, भीख मंगा नहीं करत आ हमरा भाई के देखे नहीं जरल करत से कहि दै छै। चुपचाप कहि जाउ टटीबा के ओकरा चलि नहाय जाइ के बेर कहीं चलि खाय जाइ के खाय के बेटा टाही कर बुढ़िया मौगी करत रहिया। केना नहि करिए? हैं, केना नहीं करियै? की बिगाड़ै की छै पहिले हमर कह जे भाई? की बिगाड़ै छै हमर तोर भाई? पुतोह भाई के रखने छै। एतबा खाइ छी, साल में दूगो कपड़ा बहिन पेट कीन में दै कोच छी। कछली कारण कर रहल छौ, नहि कर रहल छै? हिनके कछबी भऽ जेतै हर हमर भाई के हर किया? हर जे छै से पबनी त्योहार में कपड़ा लत्ता जे छै से सब ना, दै छै। इएह कीन दै छै, इएह कीन दै छी, इएह कीन दै छी। तऽ के किनै छै? हमर बेटा नहि बुढ़वा कीन के दै छै। कमाई से कीन दै छै। बुढ़वा ना, के एकर ना। बेटा छी, ओकर बहिनो छी। हमर जे छै से हम कहै छै राजवाली राज रहता दाइ जे छै, हमर घर द्वार नहि, हमर बेटा नहि, हमर सैन नहि। हमरा भाई के देख के जरवा दाता दिन के जर लेबै ना दे तो देखिया बुढ़िया। कहि देलियौ हन, लोल आ पकड़ जहिया के देह कटी गिरबै बाके न तहिया हाथ से नहीं लात से ससारबौ तोरा। तू हमरा लाय से ससा बुझली? हमरा लाय से ससा। बुझले? हमरा भाई के देख के जर बढ़िया से मुंह के हमरा बाप रे हमरा बाप, भाई के देख के जर टटीबा के आइ हम गर्दन पकड़ के मूड़ी के तोड़ देबै। आइ हम भगबै छी, देख। तोड़ के देखी न। आइ हम भगैबे करबै। जे इतिहास नहीं लिख देलियौ जे एगो पुतोह अपना सास के कुटी कुटी काट देलकै। अच्छा। इतिहास जाहि दिन हमरा भाई के देह में तू भिड़ हमरा गेलै, लिखबही? बुझले? से आइ देखी। जाहि आइ दिन हमरा भाई के देह में भिड़ गेलै तहिया देखा देबौ तोरा। अच्छा, आइ हमहूँ एहन हेतै जे कोई ने साउस के नहि हेतै। हिनका से बाप आइ के हम तोरा भाई के हिनका साथ बाप के करबै। नौकर छी, सब किछु कऽ के देबनि। हमर सएह कमाइ छी तऽ एकटा हमर ठोकनी टटी भऽ के भाई एकटा खाइ छी घर तऽ के देखा रथ देबौ। कऽ दे, टटीबा भरि दिना के करत, स्कूल कोचिंग करैत रहलै, आइ करतै भरि ने। बेर थारी पढ़ऽ खा। ला एता छी। आँय? ओ तऽ हमर माय नहि छै, समय से हम पेट खाना में पीना हमर भाई के कछली नहि कारण दऽ कऽ सकै देबै, छै। टटीबा बाबू के। हमर कहै छै जे ड्यूटी में रहै छी तऽ कतऽ से देतै? मर्द देखिए, कहीं बच्चा ड्यूटी में सम्हार लैया। बज्जर खसै छै, अपना कमाई में अगदाही लगै छै, बज्जर खसै छै ना, हमरा एहिठाम। ट्यूशन फीस तोहे दै छै, स्कूल ना। फीस तोहे दै छै। मैं एतबा गे। खाइ छौ सेहे ने गे। आगे अपना बुढ़िया मौगी एतबा खाइ छै से ने। 5000 रुपया तोरा भाई के कोचिंग ट्यूशन फीस देलियो हन। केना नहि तोरा मुंह में कीड़ा फैल जतौ, केना तोरा नहि कीड़ा माय के फैल कीड़ा जतौ? फड़तौ, तोरा माय के कीड़ा फड़तौ। हमरा भाई के देख के जरै छै, देखियौ। सैडाही के बेटी तहिने गे। भगवान तऽ बढ़ने से हम झाँप देबो। एतबा हमर भाई खाइए, जखन हमर भाई खाइ बैसतै तखन टाइ टाइ करत, जखन नहाय जेतै तखन हे साबुन नहि लगा, हे साबुन नहि, कथी सन दे टुगा टापर। अखन ओकर चाकर चल छी, बहिन जिंदा छी। बकरी पाइ पोलि पासि लेत आ तकर बाद छोड़ि देत, दिमाग खराब करैत रहैए। एक मांगा के बेटी एक बेर नहि अथी भाई के रखने यऽ की? एकटा बात की कहै छियै? हम तऽ अपने घरसँ जे छै से तंग भेल छु। भीख मंगा के बेटी बात नहि समझैया। सबके भाई के बोलेनी छै आ कुल खानदान के सबके बोला बोला के वएह ढेरी बात करू। हमहूँ कहऽ चाहै छी। कते दिन से ये, 2 साल से कि 2.5 साल से ये? यौ बौआ, की कहौं, बियाह भेलै, मौगी दुरांगमन कऽ के अइलै, तहिया से ओहि भाई के जे लोकनी मे अइलै अपना भाय के ओहि दिस केना रखने छै? एतै बे पढ़बै लिखबै छै आ ओतऽ ओकर बाप जे छै से कते बेर कहलियै, यौ समधी, लऽ जइयौ बेटा के, ओतऽ नाम लिखाइयौ। छैहे की? आ से नहि जाइ छै, नहि लऽ जाइ छै। ऐसे तऽ सर समाज जे घिना रहल छै, आँय? घिनैबे करै छै। जे नहि जाइ छै तऽ आइये ललमुनिया, आइये भाय अथी अहाँके पुतोह के भाय कहिया लोकनी मे अइलै से अखन तक छै, अखन तक सब हमरा भाय रास्ता के तऽ पढ़ेतै लिखेतै, आँय? केना? जमीन जमीन सब दऽ दौ, जमीन सब दऽ दौ। बस से तऽ नहि देतै। बौआ, अहाँके मुँह में घी शक्कर, देखियौ कते जायज बात के बोललियै। बात बाजब ने। आँय? ऐसा जे छै काल्हि भने हमरो जे छै कनिया के जे छै भाय सब जे छै एतै, काल्हि भने सर समाज करतै तऽ तऽ गलत बात छै ने। वएह नहि बात मानै छै, की कहूँ, कहै छै ने आ तब हमर बेटा पैसा भेजै छै मौगिए के अकाउंट पर। एतबे नहि चाची, ओ छौड़ा एक नंबर के लफुआ यऽ। बुझियौ। छौड़ी सबके जे छै छेड़ैत रहै छै, बीड़ी सिगरेट पीबैत रहैया। भेलै ने? आइ जे छै से तऽ केकरा पड़तै जे ललमुनिया के पुतोह के भाय छी? हमरे जे छै से सब इज्जत मानो। अहीं के कहते, कक्के के नाम हंसते। आँय? हैं? सब ने कहते फला माँ के छै से पुतोह के छियै तऽ ओएह के ने कहलहुँ अहाँ अपना गाँव में पढ़ेतै लिखेतै से ने क्या ओकरा गाँव में स्कूल नहीं छै नहि बौआ नहि करै छै कहलियै तऽ जे तू मौगी जानि बुझि कऽ जबरदस्त करैया अहाँके पुतोह जे छै ने जानि बुझि कऽ करैया कहलियै तऽ 5 कट्ठा खेते लिख दही अपन भाई के पढ़ैये सब दिन। उचित बात कहलियै अहाँ उचित बात कहलियै ओकर पढ़ाई लिखाई में के पैसा दै छै हमर बेटा दै छै बस मौगी हमरा छौरो की केलकै हमरा अकाउंट पर पाइ नहि दै बाप छै जे छै ने एक नंबर के जे छै ने बुद्धिमान ये बुझलियै एक नंबर के बौआ की कहूँ कहलियै छौड़ा के रे हमरा खाता में पैसा भेज दे हमरा बैंक में नहीं भेजैयो नहीं भेजत आ नहीं सब ओहि मौगी के ग्रामीण खाता खोला देलक हन ओकरे पर भेजै छै आ पैसा लऽ लऽ के भाई बाप के मोट कहियो करै बेटा छै के जे ओ जे पचरी जे रखने जाइ छै जे दहेज में जे भेटल जे छै एकटा पुड़िया हैं ओ पुड़िया के फेंक दियौ नहीं उ टटीबा नहीं बात हमर बेटे छै त की मुँह या दिल जरैया माँ के हमरा मुँह तऽ से छाड़ा तो गारि भेटै नहि निकललै अइ, हँ बुझलियै लेकिन नहि तऽ हम ओकरा कहबै देखलियै जे हमरा केओ कहै छलै जे एना एना जे छै छौड़ी सब साथमे रहै छै बातचीत करै छै एहिसँ जे छै घर गाँव समाज जे छै बाप रे बाप गन्दा भऽ रहल छै बौआ कहलहुँ एकटा कोनो उपाय कर कह दियौ जे केना के छोड़बा एतऽसँ चलि जाय ओ अपना घर धऽ ले केना अपना अहाँ कोनो उपाय लगा दियौ देखै छियै हम अबै छी घरे कहै छियै एहिसँ जे छै समाज जे छै गन्दा भऽ रहल छै बुझलियै केन देखियौ एक तऽ बकरी वाली सबसँ तंग भऽ गेल छी की करबै ला अहाँके गाछ सब रोपने छलहुँ गाछ के जे खा गेल की करबै सब भरि गाँव के बकरी उगरै छै हमरा तऽ अहाँ बकरिए से होइ छै हम घरमे पुतहुए से पुतहु के भाइये से तंग भेल छै केन हमरा अंगना जा कऽ जाइ छी समझा हम। देबै यौ की 2 दिन के लिए गाँव में आयल रहियै 2 दिन ला आइए 2 साल लगा देलियै की बात छै अहाँके कथी होइया यौ हमरा कथी हैत हमरा अहाँ की खाइ छी हमरा की हम जाइए दीदी हियाँ खाइ छी दीदी के कमाए खाइ छी कि तो दीदी अहाँके ठुन- अहाँके अरे कथी होइया अहाँ दीदी ठुन खइए या पीसी ठुन खइए हमरा ओहिसँ थोड़े ने अहाँके मतलब की लग आ बताबै छी अहाँ 2 दिन लए लोकके गाड़ी मिलै छै दहेजमे लोकके टेबुल कुर्सी मिलै छै दहेजमे ठीक छै ज्यादा एना नहि लेकिन बोलियौ। अहाँ तऽ आदमी नहि मिल गेलै ओकरा दहेजमे ओहिसँ बड़का ओहिके लेल की चाही उल्टा पुल्टा बोलै छी उल्टा पुल्टा के बात छी उल्टा पुल्टा के बात हाँ छी। दीदी हियाँ आयल छी हमर जते दिन 2 दिन पता रहिए ये, 4 साल रहिए तोरा अहाँके सके अहाँके दीदीके सास जे छै तते तंग भऽ गेलै अहाँसँ से मत पूछू बीड़ी सिगरेट पीबै छियै छोड़ा सब साथ लफा लफंगर करै छियै ओतऽ ओ छौड़ीके सीटी मारै छै ओ छौड़ीके सीटी मारै छियै ज्यादा उल्टा एहिसँ हुनकर नाम अहाँ नहि देखे गेलै अहाँ देखे गेलै यौ हमरा सुनैमे एलै आ ओहि दिन अहाँ नहि मारलियै ओकरा हँ ओहि दिन नहि मारने रहियै अहाँ तऽ अहाँके कुछ होइया यौ हुनकर नाम पाबै छै ओते बड़का प्रसिद्ध आदमी छथिन शिक्षित आदमी अहाँ छथिन कुछो नहि जानै छी हम दीदी हियाँ आयल छी हम यौ दीदी एहिठमा आयल छै तऽ अहाँ दीदी एहिठमा आयल छै तऽ सब चीज करबै कतलियामे कऽ देबै सबके हँ कतलियामे कऽ देबै कथी करै केकरो कत्ल करै लए गेलियै अहाँ जे दोसरके बेटी बहिन पर जे नजर उठाबै छियै से अहाँ अपना बहिन पर नजर उठाबियौ हम कुछो नजर नहि उठाबै छियै हम आयल छियै 2 दिन रहियै 4 दिन रहियै बुझामे लगे ओ रस्सीमे बान्हि देने अहाँके ओ बहिन और कहैया बौआ रे अथे रह फेर कह दै छै हमरा दीदी के बारे में उल्टा पुल्टा बोलबो हम नहि अहाँके दीदी के हम टोकबो नहि करै छी ने अहाँके दीदी के जानै छी बढ़िआँ जा, जा, हे हम जेबे करै छी अहाँके ओहिसँ मतलब कोनो यऽ खाली हमरा अथी दीदी के बारे में जा भक दिमाग खराब भऽ गेल छी खराब कऽ देलक। आइयो हाँ बोल की कहू अहाँके अतऽ कथी करै छै यौ ए सबके तऽ इहे खाली सुनै छी कते हम सुनै दीदी कथी छियै हँ नहि बाजै छी मेहमान छी तऽ मेहमान जकाँ रहू ने हँ ई छौड़ी मौगी जे करैत रहै छियै कथी छौड़ी हँ, हम तऽ जाइ छी अहाँके बहिनके कहऽ ज्यादा उल्टा पुल्टा बड़ अहाँके बोलो ना। बहिन जे कहैया जे हमर भाय जे छै हीरा ये हीरा से बता दै छै जे केहन हीरा छै हाँ तऽ हमर दीदी सहिए बोले सहिए बोलै छै छौड़ी सब साथमे कथी करैत रहै छै यौ अहाँ देखे गेलियै कथी करै छियै बैठल रहै छियै कि कथी करै छियै मेहमान अबै छै 4 दिन लेल अबै छै 5 दिन लेल अबै छै हैं कि 2-2 साल 1-1 साल लेल अबै छै हम चाहे 2 साल रहियै 4 साल अहाँ से केहन पढ़ै छियै से तऽ हम सब जानै छी अहाँ गाँवमे स्कूल नहि छै यौ हैं हम कहीं अब दीदी यहाँ रहै छै अहाँ से की मतलब है दीदी यहाँ रहै छियै गाँव समाजके हँसबै छियै हैं इएह संस्कार देने माँ बाप ये देखो उल्टा पुल्टा मत बोला उल्टा नहि बाजू कथी बाजू हैं सीधा छी ओहि लायक छी अहाँ कथी लायक नहि छी हैं कथी माने कहलियै हम बैठ- कौन- कौन? नेंगरा काका के बेटी से जे बात होइया से हम नहि जानै छियै गाँव समाज के माने बा- पंचायती बैसायब बुझलियै माने बतियाए सब लगलै। पंचायती बैसायब बतियाए लगले तऽ उल्टे पुल्टे करे लगले बाहर कथी ले बतियेबै यौ कथी ले बतियेबै आदमी आदमी से नहीं बतियाए तो कथी जानवर से बतियाए है केहन छी ने अहाँके चाल केहन यऽ ने से सब पता छै सबके हाँ दादा अहाँ सबके तऽ इएह लगे आँय, मानी तऽ अहाँ अपना गाँवमे केला नहि जाइ छियै अहाँ गाँवमे स्कूल नहि छै हमरा गाँवमे नहि है स्कूल हमरा नहि मन लगे अपना गाँवमे मन नहि लगैए ई कहियौ ने जे हम जीजाजीके जे छै कमौअल खेबै बैस कऽ खेबै हाँ तऽ अपना दीदीके खाइ छियै दीदीके के अहाँ खाइ सबके नहि खाइ छी खाना गाँव समाजके घिना रहल छियै अहाँ फालतूके ड्रामा नहि करू ज्यादा फालतू मत बोलू हम बजै छी फालतू हम बजै छी हैं अहाँके कमाइ खाइ छी पहिले ही बता तऽ। ए, हमर कमाइ कथी खाबियौ? हाँ तऽ बस, हमर कमाइ चुप खा- रहू। हम चुपे छी। हम जाइ छी अपन अहाँके बहिन दीदा के के कमाइ कहब, खाइ छै, बुझलू? दीदी के कमाइ खाइ हम छै। जाइ छी अहाँके बहिन के कहब, पंचायती बैसा रहल हाँ, छी। ज्यादा बोल दियौ, बुझलू? विश्वासे नहि करत। तऽ पाइ पठबै छियै तऽ हमरा माय एको गो रुपैआ हाथमे रहऽ दै छथिन जे गर्मीके आ ठण्डीके कपड़ा छोड़ाके कीनैत फिरियै? हम तऽ जीना हराम कऽ देने छथिन हमरा, बुझली? सदर खान किया भाइके रखले छै, किया भाइके रखले छै? हँ, की हमर हमर बाबूके मे दैए दैए दै दीदी। छथिन पैसा। कहले खाना नहि हो, भूख लागल है बड़ी जोर। ठीक छै, राखू। हँ, अलैया बौआ, अलैया। ठीक छै, हम करै जीजा छी। हाँ। हँ, ठीक ठीक। जेना भूख लागल बौआ बड़ा। रे, भात बरकै छै, बुझली? कथी भऽ गेल? भात बरकै छै, लेट भऽ गेलियै, समझे? गोबर उठाबऽ चलि गेलियै। ई भूजा छी, खा तब तक। तोरा मालूम हम चूड़ा खाइ सुन ने, छियै। कहलियै वा बोल। बुढ़िया जे किछो देतो खाय ताय ला तऽ नहि खइहे, कियाकि लागल छौ तोरा पर ओ, बुझली? अरे, ओ तऽ हमरो लाग मालूम है कि लागल है, खाली चाय चाय करैत रहे। जते शराब पैतल छै रे बौआ रे, माय नहि छै आ बाबू से तोहर कहै छी जे अथी हो न सकै छौ। दीदी के? हँ। कहलियो आइ दालि भात तरुआ बनू ना पापड़। तरुआ? तिलौरी। आइ खाय के बड़ा मन करे। कऽ देबो दालि भात तरुआ कि माछ मांस कहबै सेहो कऽ देबो हम तोरा। वैसे भी अरे, एखन तोहर जीजा जी सलामत छथुन, हम छी दीदी तोहर। बुढ़िया मौगी के हम किछो चलऽ देबै? बुझली? बजै छी, बाजऽ दाइ, किछो कहबो करतौ ने। हम नहि ध्यान दै छियै। हँ हँ, बस वएह हम कहऽ लागलियै। बौआ रे, किछो बजबो करतौ, देखी ना एकटा कान से सुनिहा, दोसर कान से निकलि। पता नहि तोहर सास कथी के नहि कथी कहि देलकौ। जाइ छियै कहीं भी घूमे तऽ दू चारि गो छोरा सब खाली हमरा टोकैत रहै कि खाली यहाँ बैठ के खाइ है। तऽ किया नहि कहै छै हमरा लग बसतै कोनो हाँ मनसा तऽ हम तऽ छाड़ा? कहलियै कि हम जीजा के कमाइ खाइ छियै। जीजा के दीदी कमाइ खाइ छै? दीदी दीदी कऽ के दै छौ कि दोसर कोनो दै छै? हमरा शक होय कि तोहर हाँ? सास कहि देलकै सबके, मानी कि हाँ, वएह मन जरौनी होतै, कहि दे वएह मन जरौनी। ओकरे तोहर टांग ओकरे रहै छौ बेसी गरैत, बुझली? ओतऽ दिन हमरा तऽ- से लड़के गेलैया। ओते दिन नहि कहै छलै, आइ जे गेलै तऽ दू दू आदमी हमरा जाके कहि देलकै कि केना रहै छियै 2 साल से। किया नहि कहलियै? हम पढ़ै छी, हमर हमर बहिन आ बहिनोई हमरा राख के पढ़बै लिखबै। हम तऽ कहै छै कोन कि- बोला वाला, बोला वाला कोन? आँय, हम अपना भाई के खुअबै छी तऽ बाजऽ वाला कोन रे? कहलियै कि हम जीजा के कमा अहाँके कमा खाइ छियै। हमरा सामने कहीं ना कोनो कहै छी जे चौरा लगतै जे कल्ला फाड़ दै छी। एहि बुढ़िया मौगी ने कहै छी जे खो, हम पानि ले ले। हमरा तऽ रहै नहि देतौ ई बुझाय बुढ़िया। ऐसे केना नहि रहऽ देतै? तोरे कहने हम अखन जिंदा छी, बुझले? बाप रे बाप। बनेबी ना? टेंशन नहि भौजी। ले तू, बाप रे बाप। टेंशन नहि ले। बहिन के बजबियौ। दीदी। ले, पानि पी। आ भौजी। किछो चाही? किछो नहि चाही। या हमरा इहे की चाही? इहे बोल रहे हमरा खेती में। तऽ ठीके बात तऽ बोलली हो हैं। तऽ हम दीदी के कमाइ खाइ छी, अहाँके कमाइ खाइ छी? एकटा बात कहू की एकटा बात- हमर भाई बिगाड़ कब तक चलते घर में ड्रामा? हाँ? गांव में ड्रामा, बताओ। अहाँ हमरा घर के मालिक छी? अहाँ हमरा की कहै छै मनी ऑर्डर करै छी? अहाँ के चक्कर में जैसे गांव गांव समाज बिगड़ रहल छै ना। गांव समाज बर्बाद, गांव समाज के शुरू शुरू औकात में छी जब- जे अपना सार के अपना बहिन भाई के कोनो रख काज के सकै बात छै? कथी करै छियै? हाँ? हैं? नीलत पतित वाला काज करै छियै। आर जे छै कहलियै 4 दिन के लेल जे हमर भाय अबैया हैं, आ 2 साल से जे छै हाँ, भरि जगह 2 साल बैठल से तऽ पढ़ै फेर लिखै हमरा छै। दीदी के- हम अहाँ हमर गाँवमे घर स्कूल वाला नहि खुआबै छी, अहाँ के की दिक्कत है? अहूँ अपना सार के बजा के राखू ने। अहीं सब जगह हाँ? अहीं सब जगह अहाँके गाँव में स्कूल नहीं है से पहले बताउ तऽ। स्कूल छै, लेकिन समय से कोनो कऽ धऽ के खाए दिए वाला नहि छै। हाँ। हमर बाप कहै छै जे ड्यूटी चलि जाइ छी, अहाँके के भाय देतै? जे छै ई छौड़ी मौगी के पीछा जे डोलैत रहै हो छै। नहि सकै छै। हो नहि सकै छै। भगवान के कहै छी, भगवान कसम कऽ कहतै गंगा में खाय ठाड़ कऽ देतै जे कहतै कि जे अहाँके भाय जहिया छै, पंचायती बैसत ने तहिया पता चलत। एना तहिया पता चलत। अरे। एकरा जरन होय है, ऐसे दू एगो में दूगो लगा के कथी के बोले। जलन होइ छै? तोरा कहियो खिलेल बा? तू कहियो हमरा खिलेल है? आ केकरा छौरी के उधार के लऽ ले सकैयो? माने कोनो लड़की से बतिया लगे छै, एकरा दू नंबर काम लगे। रे। आ बहिन के ससुराल में है, कोनो भेटे भऽ गेलै, हंसी मजाक कर लगी। हंसी मजाक कर के जहिया गाँव वाला जे हंसी मजाक करत ने तहिया पता चलत। हंसी तहिया मजाक पता चलत अहाँके। एगो में दूगो लगा के कहला ले कि कथी हम मार एक में खिए। दूटा लगाबै छी? कथी एकटा दूटा लगाबै हाँ छी? हाँ, दूटा लगा के कहै। हमरा भेजे केला नहि छियै? किया भा हम कैला नहि किया भेजू? भेजू? कैला हम नहि अपना भाई के अपने खुआबै छी, हमरा नहि भाई के कोई खुआबैया। गाँव समाज बिगड़ रहल छै। गाँव समाज के हम ठीका लेने छी। ओ कथी के ई देखियौ। नौटंकी भऽ रहल छै, देखै छियै बौआ? वएह बात कहै ने माँ। ई कतऽ से ताहिया दुनू उछली जे हमरा अहाँके घरमे अयलै आ ई टटीबा के घर में रखने छै सब चारि तोरे हमरा तऽ कारनामा छौ। दहेज में भेटल ये, दहेज में लोक के मोटरसाइकिल भेटै छै, पैसा कौड़ी भेटल छै, अहाँके जे छै टेंशन नहि छै। एकटा कहै छियै, हे देखियौ देखियौ, अखनो या बकरी नहि कुत्ता रहत या लगल छै, जखन या बौआ तखन थरिया भरि कऽ खाइते रहत, खाइते रहत। तोरा को के गुह दे छी खाय ला, तो नहीं खाय छै चौकी केहन सब बात दै बजै छै। छियै? गे गुह दही अपना भाई के दही, गुह अपना गो ये के गुह दही। तर तर दै छियौ। नेंगरा के जे छै बेटी के साथ में चक्कर चलैया एक। फेर कह दै छियै हमरा ना से। चलि जाउ। है अंगना से चलि हमरा के बेटी के पंचायती- मुँह छै, हाँ, मुँह छै जे हमर अहाँके भाई बेटा के नीक है। अछि, अहाँके बेटा में तऽ चक्कर चले हैं, मजाक करे छले, हमहूँ कऽ लेली मजाक। तू मजाक करऽ वाला के? काय तू मजाक करऽ वाला के? झाड़ू सब झाड़ि के भगा, नहीं तऽ हमरा से बेटा के सबटा पगड़ी जे छै से हमरा मारि भाई के देह में भीड़ भाग गेलै माता तऽ की बुझ बेटी। रखिए तू। हमरा भाई के देह में भीड़ गेलै तऽ बुझ अहाँ रखिए। भेजे के लाने छी, अहाँ भेजे के लाने छी। नहीं है सब बढ़ना सब झाड़ि के भगा। पूरा गाँव में प्रचार करे है। हाँ, प्रचार तू करै ई छै कि हम सब करै छियै? आग उठान हइये है, नहीं किछु करबै तैयो आग उठान। जाइ छियै, कहै छियै। लाज शरम नहि होइया जे अपना गाँव में रहबै जे एतऽ जे पेटकान देने कहिया छियै से कहबै ओ किया दोसर नहि यऽ? चोरी छिनर अपन करै छी। जाइ छी काकी, काल भने पंचायती बसत हाँ। तऽ फेर ई नहि कहबै जे छै फलामा जे छै गाँव वाला हमरा सबके जे छै अपना देखऽ नहि औकात चाहैया। देने है साल के रखा के। दोसरे के पंचायत के। पंचायती में हम नहि जेबै, मौगिया के लऽ जाउ पंच लगै। हाँ, कोन पंच हमरा लग मुँह उठा के बैसे से देख। देखै छियै, ए, अपना दीदी के देखै कमाइ छियै खाइ पूरा छी। गाँव के भाई, नानी दीदी भऽ के कमाइ गेलै। खाइ छी हँ? तऽ कहियो ने बाबूजी के जे छै जमीन हमरा भाई पर आगे नानी किया बाजू करे से कहि खाते दै हैं? छी। नहि लाने करे रे तो किया बजै छी? गाँव समाज के राखै बिगाड़ हम रहल छी। जिंदा छी। हमरा गाँव भाई समाज के बिगाड़ रहल देखै छी। काकी बाके हम पेट में घर में रहनाइए बेकार ये हमरा। छोड़े वाला छै। किया? ए दीदी, झगड़ा छो ना। हमरा भाई के तू गानाइ मुश्किल झगड़ा भेल छो ना। छै। निराशी काकी बा, काकी बा, हम क्या बोल- हमरा भाई के मार, हमरा भाई के छोड़े वाला झगड़ा नहीं नहीं छै। करना। लाज शरम नहि होइ छै गै। खा देबौ। सैया दाही के बेटी।